नमस्कार, प्रणाम, गोर लगै छी। हम शिवानी मिश्र मॉडल खबर में अपने के स्वागत करै छी। दर्शक बिन, अखन हम सब पुल चौक पर छी। पुल चौक के जे रोड के अवस्था छै, जे पुल के अवस्था छै, ओहि के विषय में आइ बातचीत करऽ आयल छी। लगभग एहिठमन सालों साल से ई रोड जे टूटल छै, ई पुल जे आधा पर बनल छै, ओहिना अवस्था छै। एहिठमन के जे पोल के अवस्था देख सकै छी अपने सब, एतेक तार छै, एतेक झुकल छै, कहबै तऽ खसै स्थिति में आबि गेल छै ई पुल पोल। मुदा एहिठमन के जे वार्ड अध्यक्ष सब छथि, जे स्थानीय सरकार सब छथि, एहिठमन कोनो पहल नहि कऽ रहल अछि। स्थानीयवासी सबके या एहिठमन जे आमवासी सब एहिठमन आबत जाबत करैत हेता, हुनका सबके एहिठमन कते दिक्कत होइत हेतै, ओहिके विषयमे आइ हमसब किछु स्थानीयवासी सबसँ बातचीत करब। की नाम भेलै अपने? जमुना शाह। कते नंबर वार्ड में घर भेल? हमर तऽ घर भेल 1 नंबर वार्ड में, अपन पौसल भऽ गेलै पुल चौक के 16 नंबर वार्ड में। एखन जे ई रोड के अवस्था छै, एहिके विषय में की कहऽ चाहबै? कते दिक्कत होइया अहाँ सबके? दिक्कत तऽ हमरा संगे बहुत भऽ रहल है। हमसब बार बार ओहि रोड के अवरोध के लिए बहुत बेरी घेर घेरा के लिए पानी थाल पूरा भऽ जाइ है। ओहिके लागि हमसब बहुत बेरी घेर रहलियै यऽ, रास्ता जाम केलियै। तब पुलिस प्रशासन अयलै, मेयर अयलै, ओ सब आके हमसब रोड बनवा देबै कि अपने सब खोलि दियौ, तऽ ओ सब किछु नहि केलकै। हल्का फल्का ग्राइविंग कऽ देलकै आ छोड़ि देलकै। फेर ओ जेहने के जेहने रहि गेलै रोड। फेर ओ पानि पड़ी, एतबे समस्या हमरा संगे आ रहल है। कते साल से एहन अवस्था छै रोड? मोटा मोटी, हाँ, 10-15 साल से सब तऽ ओ रोड कहियो बनले नहि छै, पिचिंग कहियो नहि भेले नहि छै। आब की समस्या नहि से हमसब नहि जानबै। मेयर साहब तऽ कते बेर आयल, कहल कि हम ओहिके पहल कऽ के हम बनवा दै छी, अभी तक बनले नहि। अच्छा, वार्ड अध्यक्ष सब की कहै छथि? हुनका सब लग पहल करै छै? वार्ड अध्यक्ष तऽ कही हमरा अन्दरमे नहि पड़ैया, ओ अथी के रोड के विभाग के अंदर में पड़े, ओ बनेते। जखन वार्ड अध्यक्ष कहै छथिन हमरा अंडरमे नहि पड़ै छै, कोना नहि पड़लै हुनका अंडरमे? ओतऽ के वार्ड अध्यक्ष छथिन, स्थानीयवासीके बात सुनऽवला छथिन ओ, तऽ ओ तऽ पहल कऽ सकै छथिन जाकऽ, कियाक तऽ ओ सरकारके ओहो एकटा हिस्सा छथिन ने। तऽ ओ तऽ हिस्सा है। ओ कहल, हमसब कहली तऽ ओ कहल कि ठीक है, हम कहै छी। हम बात नहि सुनि रहल है। ओ सब पर कहल कि अपन जते प्रयास होलै कल के वार्ड अध्यक्ष सब एकर बात नहि सुनलकै। अच्छा, ई पोल के जे अवस्था छै, ई कहिया से छै एना? ओ पोल के अवस्था तऽ 4-5 साल से छै। एहिसँ तऽ सेहो बहुत समस्या सब भऽ सकैए। समस्या तऽ बहुते भऽ रहल है। अनाइ जनाइ हमरा संगे बहुत समस्या। कुछ एक घटनो भऽ गेल रहै कि कोन कथी भैंसी मरि गेल रहै करेंट लागि के। करेंट लागि। हँ। तकर बादो कोनो सुनवाई? कोनो सुनवाई नहि भेलैया। अपने के की नाम भेलै? हमर नाम भेल राम दिनेश चौधरी। ई रोड के विषय के लऽ कऽ की कहऽ चाहबै? देखियौ, रोडके विषयके लऽ तऽ कहबे केलकै जानु भाईजी से ई रोडमे बहुत समस्या छै। रोड नहि चौड़ाइ नहि भेलै, तकर बादमे रोड पिचिंग नहि भेलै, आवाजाहीमे जाबमे कठिनाइ हइ, गाड़ी घोड़ाके कठिनाइ हइ, विद्यार्थी गाड़ी बस अबै छै तऽ बस जाम लागै छै, विद्यार्थी सबके पढ़ाइ लिखाइमे कठिनाइ भऽ रहल छै। एहिके समाजके पूरा कठिनाइ हइ। एहि निकम्मा सरकार संगे मतलब हमसब 10, 15, 20 वर्षसँ देख रहल छियै, मतलब ओकर मंत्रीके गाड़ी एहिमे अबै हइ, ओहि एहि सरकारके गाड़ी एहिमे आबै हइ, ओ थाल हेलके ई ओहि हुटमे लागिके ओहि हिटमे लागिके मतलब जाइ अभी ओहि आँखि नहि हइ ओकरा, नहि हइ मतलब विजन कि हम एहि रोडमे जाइ छी तऽ हम हमहूँ मतलब एहि रोडसँ मतलब सुख लै छी, तऽ मतलब एहि रोडके बनाबी ओकर दायित्व नहि हइ ओकर। कएटा वार्ड के जोड़ै छी ई रोड? एहि अपनेके मतलब 19 नंबर वार्ड भऽ गेल, 1 नंबर वार्ड भऽ गेल आ 16 नंबर, ई तीनटा वार्ड भेल। ताहि बादमे 17 नंबरके सेहो भेल। पूरा आइए से मतलब पूरा बेल धनुषाके मतलब मेन सेंटर रोड, मतलब अहाँ कहबै तऽ मतलब ई जनकपुरके मेन सेंटर रोड छै। एहिमे अहाँ मतलब डेली लाखों मतलब गाड़ी आ जनता आबत जाबत एहिमे अहाँ करि रहल छै। बहुत कठिनाइ छै, बहुत मतलब दिक्कत छै। मतलब एहि रोड के दायित्व तऽ चारू वार्ड अध्यक्ष के भेलै। जी। तऽ फेर ओ सब किया नहि कोनो पहल करलै? हम मतलब हुनका वएह तऽ कहलियै, अपने कहलियै ने कि ओहि महा अपनेके ओहि सरकारके मंत्री, ओहि सरकारके मेयर, ओहि सरकारके मतलब वार्ड अध्यक्ष, ओहि सरकारके संघीय सरकारके मेयर, प्रदेश सरकारके मेयर, सबके मतलब आवत जावत छै, सब देख रहल छै। लेकिन हुनका सबके आँखि होबक चाही, देखक चाही, एहन एहन रोडके मतलब बनबक चाही। जनताके सहयोग होतै तऽ जनताके व्यापारमे मतलब टेवा पुगतै, से हम मतलब कहऽ चाहलियै कि दुर्घटना सब कतेक होइ छै एहिठाम? दुर्घटना तऽ आब जब फेर देखबे करी, जामे होइ गाड़िएके, कहलियै विद्यार्थीके बसे सब रुकि जाइ हइ, एते जाम होइ कि मतलब विद्यार्थीके गाड़ी हे रहि गेल। इसकुलमे पढ़ाइ लिखाइ मतलब होइते रहि गेल, विद्यार्थी है बीचेमे रहि गेल। बहुत कठिनाइ छै। कोइ आबऽ जायवला छै, बेरामी लऽ कऽ अबै छै, रास्ता पैरा भेलासँ मतलब गाड़ी मतलब एक्सीडेंट भऽ गेल, किछु भऽ गेल, हे बीचेमे रहि जाइ छै। बहुत कठिनाइ छै। स्थानीयवासी सब एहि समस्या के लऽ कऽ कते पहल करै एहि छै? स्थानीयवासी समस्याके लऽ के हमसब मतलब स्थानीय रूपसँ मतलब जे सकभर होइ छै से सब मतलब कभी काल कप चक्का जाम कैली, कभी काल बरसात पानी आयल तऽ मतलब ओहि जगह पर मतलब हमसब घेर घेराव कैली। ओहिए मेयर आयल, ओहिए सी डी ओ आयल, एस पी आयल, आबि उबिके देख सुनिके आश्वासन दऽ कऽ भागि गेल। अच्छा, ओ पुल जे बनै छै, ओहि पुल के विषय में की कहऽ चाहबै? पुलके विषयमे तऽ हमरा तऽ बुझाइए कि देशमे सरकारे नहि, देशमे मतलब कानूने नहि, से हम कहऽ चाहबै कि एहि देशमे सरकार कानून नहि, से हम बुझऽ चाहबै। ई पुल की बनि रहलै, नहि बनलै, माटिके बनि रहलै कि काठके बनि रहलै कि लोहाके बनि रहलै, से हमरा सबके अपनो आपमे अंदाज नहि भऽ रहल छै कि मतलब आब एहिके शिक्षा हिसाबसँ मतलब हमरो सबके बुझऽमे नहि आबि रहल छै। काज कहिया शुरू कर लेतै एकर? काज तऽ रुकले के रुकले छै। देखियौ अपने के अखाड़े टाइम से मतलब रुकल छै। एहिमे ढलाई भेलै, ढलाई भेला ओहिना दै छै। अपने के रोड मतलब सड़ि रहल छै, ओनी बालू गिट्टी मतलब ओकर मतलब ओहिपर मतलब थुकरि के भर छै, पानि जमि के ओहि पुलाके मतलब पूरा खतम भऽ गेल छै। मतलब पूरा खत्म बुझी भऽ गेल कि एकर अथी। आब एकरा बनेलोके बादमे आब जे मतलब एकटा होइ ने पुलाके 100 वर्ष चाहे 80 वर्ष, ओ मतलब अहाँके 50 वर्षमे मतलब ई पुला नहि चलऽवला केला। तऽ एकर जते छै सबमे जंग खा गेल छै, सब खिया लागि गेलै। हम एहि सरकारके कहऽ चाहबै, जे पुला बनबै छै ताहि सरकारके कहऽ चाहबै कि आबिके ई देखके मतलब अपना आँखि खोलिके मतलब एहि चीजके मतलब कनि मतलब उजागर करी, बढ़िआँ करी, से हम एते कहऽ चाहै छी। एहि स्थान के सुधार करबाक लेल की प्रयास हेबाक एहि चाही? स्थानके सुधार करबैके लागि तऽ मतलब जे जनताके सपोर्ट होइ छै से करबे करै छै। जे स्थानीय प्रतिनिधि छै हुनका मार्फत मतलब एहिके कथी कहै छै, स्थानीय सरकारके मार्फत, प्रदेश सरकारके मार्फत, केन्द्रीय सरकारके मार्फत हम कहऽ चाहै छी बढ़िआँ करै। की नाम भेलै अपने? रामानंद शाह। एखन जे पुल चौक के रोड के जे अवस्था देखै छियै, ओहिके लऽ कऽ की कहऽ चाहबै अहाँ? सब तरह के रोड बनि गेलै, ई पुल चौक के रोड 16 नंबर के और 1 नंबर के नहीं बनि रहल छै, कारण की है? और अवस्था ई है कि ई पोल सब बीचे रोडे पर है, देख लियौ बीचे रोड पर सराय है किएक नहि? ई जे अथी कहै छै कथी, इहो बीचे रोड पर आँय? ट्रांसफार्मर। हाँ, ट्रांसफार्मर ई बीचे रोड पर, इहो नहीं सराही। कखन एहन एक्सीडेंट होते या नहीं होते कोनो ठीके नहीं है। लेकिन की कारण है से एहन? वार्ड अध्यक्ष के गलती है कि मेयर के गलती है कि ऊपर वाला के गलती है, कोनो ठीके नहीं, समझे में नहीं बैठ रहा छै कि एखन तक एहिठमन कोनो दुर्घटना भेलो छै की केना? दुर्घटना तऽ भेलै तऽ ओहन ओ मरण हरण जकाँ नहि भेलै। दुर्घटना तऽ कते होइते है। ई पोल सरा जाय, ई अथी सरा जाय तब ने नहि दुर्घटना होतै। कोनो किस्म नहि रोड बने है, नहि कुछ बने है, तऽ दुर्घटना होतै। कहिया से एहन अवस्था छै एहि रोड के? एहन से तऽ हमरा अंदाज से करीब 25 बरस से ई रोड के अवस्था एहने है। एहि रोड के 25 वर्ष से अहिना छै? हाँ, अहिना है। आ ई पोल जे देख रहल छी, टेढ़ छै, टूटल छै, एकर सबके अवस्था कहिया से छै? कोन, ई पोल सब टेढ़ है से? हाँ। यो करीब करीब 10 बरस से अहिना होते, 10 बरस से अहिना टेढ़ टूर, आ कोई सीधा नहीं करे है, कोई नहीं उखाड़े है। अही पर एक्सीडेंट होइ छै, अही पोल उल पर। वार्ड अध्यक्ष की कहै छथि एतऽ के? वार्ड अध्यक्ष अभी कुछ नहीं कहि रहल है, अभी चर्चे नहीं है। सोझे कौन भेल खदिया तऽ माटी गिरा देलक, अभी कुछ चर्चा परचा नहीं है। कहै छी होते होते होते, लेकिन कुछो नहीं भऽ रहल है। तऽ अहाँ सब एहिठमन के वार्ड अध्यक्ष लग जाकऽ या कोनो एतऽ के सम्बन्धित निकाय में जाकऽ स्थानीय सब मिलकऽ पहल किया नहि करै छी? वार्ड अध्यक्ष डेली, अभी डेली कहल जाइ ओकरा, इनका छी बनते बनते, लेकिन बनि नहीं रहल है। तऽ हुनका किएक नहि अहाँ सब कहै छियै, जोर किया नहि दै छियै बात पर? आब जोर कहबे करबी ने, आब की करबै? झगड़ा तऽ नहि करबै, मारि पीट तऽ नहि करबै। ओहिसँ कहै ओहिसँ ऊपर के निकाय में सेहो जा सकै छियै ने? हाँ, जा तऽ सकै छी, लेकिन आब 10 गोरा जमा एकजुट हो तब ने जाय, अकेले से नहीं ने होते। मतलब एहिठमन सब आदमी साथ नहि दै छथि? सब आदमी बजै है, लेकिन कोइ जाय लागी तैयारी नहि होइ छै। ऊपर ऊपर निहार तैयो एहि रोडसँ केहन केहन समस्या सब देखऽके भेटैत हैत? केहन केहन समस्या, पाँवो पैदलमे ई की कहै छै, पोल नहि ताले साइड होतै ताले पाँव पैदलमे दिक्कत है, आ टेम्पू उम्पू के से दिक्कत है, बस घोड़ा के से दिक्कत है। अवस्था तऽ एनी गंभीरे है, अवस्था गंभीरे है। ताले पोल नहीं साइड होते, ट्रांसफार्मर नहीं साइड होते, ताले अवस्था गंभीर है। की नाम भेलै अपने? मुस्तकीम। पुल चौक के एखन जे ई रोड के अवस्था छै, ओहिके विषय में की कहऽ चाहब? बहुत खराब रोड छै। अभी ये सीता चौक से लऽ कऽ जैसे मतलब कथी कहै छै अथी कॉलेज स्टोर तक ला बहुत खराब रोड है, है ने? एहिके सरकार एहिके जैसे मेयर सब जैसे मतलब कोनो तंग पीट नहीं दे रोड में बनबेला, है ने? कहिया से एहन अवस्था छै? एहि 2 साल से 3 साल से ई रोड है। मतलब जनकपुर में बहुत ठाउँ में रोड सब बनि गेलै, मुदा एतऽ एखन तक नहि बनलै। पहल भेलै या कि नहि भेलै अहाँ सबके तरफ से? हमसब तऽ कते बेर जैसे अथी केने छी, लेकिन कहाँ बनलै है। एतऽ के वार्ड अध्यक्ष की कहै छथि? वार्डो अध्यक्ष जैसे मतलब अखन तक जैसे नहीं एहि तंग पीट देलकै है। रामचंद्र नाम ही वार्ड अध्यक्ष है। अच्छा, ई पोल सब जे देख रहल छियै पूरा टूटल छै, खसल छै, कखन केकर देह पर खसि पड़तै कोनो ठीक नहि छै। कोनो गारंटी नहीं। तऽ एहिके लऽ कऽ अहाँ सबके डर नहि होइया? अहाँ सब कंप्लेन नहि करै सब छियै? सबके डर होई ने, लेकिन कंप्लेन कर, लेकिन सरकार जैसे ओकरा अथी कर दी ने। केकरा लग में कंप्लेन करै छियै अहाँ सब? कतऽ जाइ छियै? आँय? ककरा कहै छियै? हमसब तऽ सरकार के कहै छी कि वार्ड अध्यक्ष लग में कए बेर गेल छियै अहाँ सब कहै? कई बेर गेलियै वार्ड अध्यक्ष कहा, लेकिन कोन हुनकर रिप्लाई की रहलनि, जवाब की छलनि हुनकर? जवाब कहीं बनते बनते सिर्फ बनते। तऽ अहाँ सब एतऽ के स्थानीय सब मिल कऽ जाइ छी कि बस एक दू गोटे जाइ छी? नहीं नहीं, मिल के जाए, सबके मिल के जाए। दस आदमी रोडो के जैसे मतलब अथी करेला जैसे बहुत आदमी गेल है की। तऽ एकर सुधार के लेल की सब प्रयास हेबाक चाही? प्रयास हमसब कहै छी जे ऐसे लऽ कऽ जैसे मतलब सीता चौक दे जैसे मतलब रोड बना दे बढ़िया, जैसे मतलब सब किसान के जैसे बहुत अथी हुई की। समस्या सब केहन केहन अबै छै रोड खराब भेला के कारण से? समस्या पानी हुई तो बहुत जैसे समस्या अभी कोनो जैसे मतलब मर्जी भल जैसे मतलब आबो जाबो में जैसे मतलब बहुत दिक्कत मतलब भेल। बरसात में सेहो थाल पानि के समस्या बहुते भऽ जाइ थाल पानी ओहि रोड में। आ गाड़ी सबके कते दिक्कत होइ छै आबत जाबत? गाड़ी के तऽ बहुत दिक्कत होइ है डब्बा में। दुर्घटना सब भेल छै कि नहि एकोटा एखन तक? अखनी तक दुर्घटना हम नहीं देखलियै जैसे मतलब भेल, जे बचा के जाइ है आदमी सब अभी। पैदल यात्रु सबके कते दिक्कत होइ छै? पैदल आके तऽ बहुत दिक्कत है। जेनाकि? आप जैसे पैदल गाड़ी रह जाए एहिमे जैसे आदमी थाल थाल में जैसे आदमी सबके जाय पड़ै है के, तऽ वएह सब जैसे मतलब बनि जेतै ई सब जेतै रोड तऽ बढ़िया रहतै। दर्शक बिन, अपने सब जे एखन हमर पृष्ठभूमि में देख रहल छी ई पुल, एहि जे रोड छै तेकर अवस्था कतेक दयनीय छै, कखन एहिठमन कोन दुर्घटना भऽ सकैत अछि कोनो ठीक नहि अछि। एहिठमन के जे वार्ड अध्यक्ष सब छथि तऽ ओहो सब स्थानीयवासी सबके कहब अनुसार स्थानीयवासी सबके बात नहि सुनै छथि। Ward number 1, ward number 16, ward number 17 आ वार्ड नंबर 19 सेहो जोड़ैत अछि ई रोड, एते वार्ड के जोड़ैत अछि। मुदा एतऽ के जे वार्ड अध्यक्ष सब अछि सेहो सब एहिठमन अबैत हेता, मुदा एतऽ के जे काज होइ छै से एखन ओहिना धराशाही पड़ल छै। की नाम भेलै अपनेके? जी, हमर नाम सहदेव मुखिया भेल। एखन जे ई रोड के अवस्था देख रहल छियै, ई पुल के अवस्था देख रहल छियै, काज ओहिना पड़ल छै, एहिके विषय में की कहबै, कते समस्या होइया? ई समस्या अपने के वर्षों वर्ष पुराने हैं। जे 2 दशक पहले से ई रोड बनतै आस में जन जन के होन लागल। इहो पुल अपने के बनऽ के लागी शुरुआत भेलै तऽ फर्स्ट टाइम में निक रहे, अखन भेला के ढलाई भेला के बाद में सबके सब आस है, लेकिन अभी तक नहीं। एते दिक्कत है इस रोड के चलते जी जिला के अपने के अधिकांश भाग धमसा के हेंडे पर है, ई नाका मेन नाका बाजार के है। ताहि दुआरे एकरा जे है खास कऽ सरोकार वाला सबके हम सब ई कहबै आ कहि रहल छी बार बार कि अपने से अपन दायित्व पूरा करू आ जल्दी हमरा से रोड बना कऽ दिअ। ई रोड के बिना विकास है अथी बाल बच्चा के दिक्कत है, बंद व्यापार बंद है, आवाजात में दिक्कत है, बहुत दिक्कत है। आ ई अपने के भोर 8 बजे से लऽ कऽ 8 बजे राति तक एहने 2 लखाइ पड़ै छै। जब पानि भेल तऽ हिलो हिलो से रहल लोक, मतलब एकदम बहुत भेल। ताहि दुआरे खास कऽ के जे ठेकेदार छै या संघीय सरकार के थ्रू है या प्रदेश सरकार के, ई सब अपने के नींद पड़ल छै। घटना दुर्घटना के लऽ कऽ कतेक डर छै एहि रोड मे? एकदम छै। ई जे अपनेके घटना दुर्घटना होइते रहै छै, एहन हइ कि अपनेके मानवीय क्षति नहि भेल, लेकिन अङ्ग मङ्ग बराबर होइत रहै छै बराबर। एहिठाम सीता चौकसँ लऽ कऽ एहिठाम ज्ञानचंद चौक तक तऽ कएओ गो भेल, कते भऽ गेलै, एक दूगो तऽ अपनेके जानो गेलै। कएटा वार्ड के जोड़ने छै ई रोड? एहिमे 3 गो के जोड़ने छै एखन। जनकपुरके भऽ गेलै 1 नम्बर, 16 नम्बर, 19 नम्बर। तऽ कोनो जखन कि ई बीच मे अबै छै, 3टा वार्ड जोड़ि रहल छै, तऽ कोनो वार्ड के कोनो वार्ड अध्यक्ष से कोनो मतलब वार्ड अध्यक्ष कहल जेतै तऽ आइ तक कोनो सक्रिय नहि भेलै एहन। अपनामे जाकऽ कोनो करब, टॉक करब, एहि हिसाबसँ समझदारी करब, कोनो नहि, कोनो आ एहि एतऽ के वार्ड अध्यक्ष की कहै छथि जे एहिठाम जाहि वार्ड मे ई 1 नम्बर वार्ड के पड़लै अपनेके देबू यादव जे खासुनकर छै। ई भाग अपनेके ई सब कनिक उतर जाके 19 पड़लै, तकर विनोद कुमार साह छै, और एने है अपनेके रामचंद्र पजियार 16 नम्बर। ओ सब की कहै छथि? हुनका सब लग पहल करै छै? हुनका से कहला के बाद कि ई तऽ भऽ गेलै अपनेके संघ या प्रदेश के देखवला, हमरा से होइए नहि, हमरा से जिम्मा में नहि छै, इएह जवाब अछि। तऽ ई तऽ कऽ सकै छी ने, जखन हम अहाँ हुनका जितबै छियै, निर्वाचनमे चयन करै छियै, किया करै छियै? हमर सबके समस्या सुनथिन तेँ ने करै छियै। हँ, करै छी, लेकिन आदमीके वएह छै अखन जे है ने हिसाबसँ अखनके जननिर्वाचित प्रतिनिधि सब ओ अहाँके मत लेबऽ तक मात्र, आ पब्लिको सब जे है जे हिसाबसँ मत दै छै तऽ वादा कराबल यही है वही करब, लेकिन नहि छै। इहो पुल ढलानमे अपनेके भेलै जे जूली महासेठ है, हुनकर अपनेके कनि सक्रियता भेलासँ ई छह ढलान भेलै, नहि तऽ इहो नहि होवला। तऽ स्थानीयवासी सब मिल कऽ नहि वार्ड अध्यक्ष चुनलकै तऽ ओहिसँ ऊपरके निकाय तकमे जा सकै छलियै? ऊपरके निकायमे वएह भेलै। ऊपरके निकायमे जे जन आक्रोश भेलाके बाद अहाँके नेकपा एमाले के जे अखन अपनेके वर्तमान सांसद, संघीय सांसद जूली कुमारी महतो, हुनका तक पहुँच भेलै, कानके आवाज गेलै जन जनके, तऽ वएह के एते ई अपनेके सीलिंग वएह झाल। तऽ फेर ई काज अचानक साहब के रुकि किया गेल? रुकि गेलै वएह हिसाबसँ। ओते तक भऽ गेलै, आबऽ जाब तऽ भऽ गेलै, बुझि गेलै कि पुल चालू भऽ गेलै, रोड चालू भेलै, जे बुझाइ हइ सरकारवलाके, एने आम पब्लिक अहाँके महा दूर छै, अप्ठ्यारो छै। अच्छा, ओ पोल सब सेहो देख रहल छियै, ई हँ। कखनो खसि सकैए ई ककरो पोल देह जे है, पर। खास तऽ ई पोल जे है ने अपने के बीच में 20-25 वर्ष पहिले से हम सब बनबै कि ई बासी टोल वासी सब एकरा सारू उत्तर या दक्षिण एकरा साइड किनारा लगल कि नहि भऽ रहल। आ ओ जे ओ टेढ़ छै, ओ साइड वाला ओ? ओ सब आबि कऽ दिक्कत छै अपने के। आब देखल जेतै जे अखन जे होली एतै, परकनमा एतै, जे महा दिक्कत हेतै। 2 दिन 3 दिन दिक्कत रहै, विवाह में दिक्कत रहै। मानू एहिठामन के कोनो स्थानीयवासी के एते टेढ़ छै, कखनो खसि सकैए, यदि कखनो किछो खसि भेलै सकैए। तऽ तकर जिम्मेवारी के लेतै? ओ कोनो जिम्मेवार छै? जिम्मेवार वाला सब कोनो नहि है ने, कानूनी हुनका सब पकड़ है ने हुनका ओ है। जब पब्लिक जब आक्रोशित होइ छै, आंदोलनमे अबै छै, तऽ ओ सब देखाइ नहि दै छै। सब अपने के पुलिस प्रशासनके आड़मे छै। तऽ एहिठमन सुधार होइ, ओहिके लेल की प्रयास करबाक चाही? अब ओहिके लेल अपने के प्रयास केलो के बाद अब नहि बढ़ल तऽ फेर अपने के जन आक्रोश होतै, जनक्रांति होतै, जनता सब अपने के ओ होतै। तऽ दोसर के जब बार बार होइ पटे पटे वएह होइ छै। एगो ढलान सब पूर्व अपने के एहने भेलै, तीनू वार्ड के पब्लिक आबि कऽ, बाहरो के अपने के जे है 2 नंबर प्रदेश के, 1 नंबर प्रदेश के क्षेत्र के आदमी सब आबि कऽ जब हो हल्ला भेलै, आंदोलन भेलै, जिंदाबाद मुद्दा भेलै, तऽ ई ढलान तेहने करऽ पड़तै। उपाय कोनो हइए नहि।